तेरी मोहब्बत ने हाँ बरियाती में आयल रहे, लगे जे भौजी के घर इएह छी। पेरबा खोप तऽ नहि रहे तखनी, खैर बादमे पैसि सकैए। घुटुर घाइ घुटुर घाइ घुटुर घाइ घुटुर घाइ घुटुर। प्रणाम। खुश रह, खुश रह, खुश रह, खुश रह, खुश रह। प्रणाम। आब आब, बैस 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 बैस, आब। बाबूजी। हाँ हाँ, आब आब। कत हाल खबर गाम घर के? एकदम गाम घर हाल खबर ठीक छ, अपन कह। बहुत बढ़िया, बहुत सुनर, बहुत नीक। अच्छा कह त, केना कोना कोना आयल ह? आब कहलिए खेती पथारी भए गेलै। हाँ। बाबू कहलकै। हाँ। भैयो कहलकै। कहलकै, हाँ। जे की जो कहल? भौजी के बिदागरी क्या कान का। भौजी के बिदागरी? हाँ। अमर तऽ भैया कहाँ आयल, तू कथी लेल ह? भैया कनि इंगेज रहै छै की। हाँ। बड़का कारोबार चलै छै ने भैया के। हाँ, भैया के बड़का कारोबार चलै छै, तोहर छोटका। हम तऽ लफुआ छियै। ए तू लफुआ छा? खेलू। भैया के दए देना चावला हर जोतैला कोदारि पर, वएह छ बड़का कारोबार। ओ तऽ ओ बड़का कारोबार नहि भेलै? मरहो, तू हमरा जमा से एकदम मुल्कक काम कराबै छ आ तू एकदम हीरो पनी झाड़ना फुरै छ। यह बात अल्टर छै की। हाँ। कहलकै हर नशा पर सबहक आशा। तऽ हर हमा हर जोति के हमरा आरके खेती कए कऽ बैरिस्टर, डायरेक्टर, डॉक्टर, इंजीनियर जते भी लोग छै ने, हाँ, सबके खियाबै छै। हमरा आरके बड़का कारोबार छै की। तोरा आरके बड़का कारोबार छै, हमरा जमा के छै ओते मेहनत से जे दै छ अथी हर जोति के कोदारि पारि के उपजा के, उ भए गेलै छोटका, तोरा भए गेल बड़का कारोबार। तू कमा के जे देलका पैसा खर्चा कर छै, तू तऽ बड़का कारोबार वाला। खरी खरी मजाक वाला बात चीज छै, बादो में करबै। कनि पानिओ तानिओ आनि देते रहे। हाँ हाँ, ए रे बहे रे, पानि ननिया रे, बच्चा रे, मेहमान आयल प्यास छै। लगल या अहाँ के संस्कार बौआ। देखै छी हीन जकाँ। बौआ रे, कोइ या पानि मेजबान ननिया आबै कनि। छै, मिथिलांचल में कोई मेजलावान आबै छै ओकरा पानि एक लोटा आनि के दै छै कोई? आब आबै छै, आबै छै। पानि हेबे लाग बौआ रे, या रे पानि लाग रे। के बात छै। ले ले, मेहमान आयल छै भौजी पानि। से एक बेर हमरा भेंट करबाक छै। अच्छा, भौजियो सब भेंट हत, ले ले। भौजी के तऽ तेहन तोरा आरके मानने छ ने, से आब भौजिए बुझै छ कि हमही बुझै छी। हमर भौजी एकटा खड़ के दुख नहि दै छै। हाँ। स्पंज वाला बेड लगल छै। हाँ। ओहि पर सुतल रहै छै। हाँ हाँ, खूब सुतल रहै छै। एलऽ ने ओतऽ से भौजी तऽ देखलियै जे स्पंज पर सुतल छलै आ किछु ओ भुइयाँमे सुतल रहै, सेहो देखलियै ओकर रूप केहन। नहि माथामे तेल रह, नहि आँखिमे काज, कतौ कुछो नहि रह, ओहिना रहै। एहन बात करै छियै? किछो नहि रह, सब चीज ओहिना रह। हमरा घर नहि, परिवार कपड़ा में रह। कोनो चीज के कमी आब छ नहि छ, देबे ने केने छ तऽ की रहत? हट। ला, पैर धोइ ला पहिने, पैर धोआ। हट। बहुत बढ़िया। एहन बात करे जे कहै छै हमरा हमरा घर में तेल नहीं कि सिनूर नहीं कि लत्ता कपड़ा नहीं कि आन दाना नहीं। से जे हमर छौड़ी एलो ने ससुरा से तोरा घर से जे एलो, से एहिठिनका अड़ोसिया पड़ोसिया हमर सर समाज सब देखलकै जे बेटी कोन ठिना बियाह देलकै ये। सब हमरा दूर दूर करैत रही जे हो कोन ठिना बेटी बियाह देलहुँ आँय। हेबा देखो, ओहिना लड़ल चढ़ल बेटी एला, सब बेटी आबै छै ससुरा से की? बाबूजी। हाँ, कहा ने। हमरा आर के डेगे पीछो नौकर छै। हाँ। एहिठिना से लऽ कऽ हाँ बॉर्डर तक सब हमरे खेत छै। आइ तलिक ककरो रास्ता दऽ कऽ नहि लड़ै छै, अपना जमीन दऽ कऽ लड़ै छै। हाँ। काम के हिसाब किताब से छुट्टी नहि भेल हेतै, हमरा भौजी के तेल कुंड नहि लेने हेतै, अलग बात छै। हाँ, ताहिसँ हमर बेटी एहिठाम से बॉर्डर तक थोकरा ओलते जाइ छै आ थोकरा ओलते आबै छै, तब ओ नतीजा छै हमरा बेटी के ने। हँ, तऽ अपन काम करे पड़तै ना। हाँ हाँ। खेत में अपन काम खेत छै तऽ करे पड़तै ना। तऽ वएह तऽ मैं दह ने दहेज देलकै से कथी लए देलकै रह? काम करै लए। तऽ दहेज देलकै तऽ दहेजे खेता। हाँ, दहेजे खेतै, कमा के देतै लड़का। की करिए तऽ बिदागरी नहि हेतै? बिदागरी नहि जा, हमर जना नहि हेतौ तऽ बिदागरी नहि हेतौ। ठीक छै। पहिने भात खा ले तब जिहो। हम भात तात नहि खेबै। एकटा बात हम हिनका कहि दै छियै। हाँ। हम अपना भाय के दोसर बियाह करबै, घुरि कऽ एहि दरवाजा पर हम नहि एबै। रखने रह जते रहे, एक नहि एबै, दू नहि एबै, तीन नहि एबै। भात खा ले तब जिहो। या लेकिन हमरा जमा के पठा दिह तबे भात हमरा विदाई खिबै के तरीका नहि याद हेतौ छै। विदाई। ककरा हाँ। दुआरि पे लिए बिदागरी करबे ला 10 टा सोखर सुनबै छी आज भात कथी करब जा, हमरा जमा बेटी के नहि मारि देबौ, देबह विदाई नहि मारि करबौ। देलह या एहिठाम से बॉर्डर तक ठोकरा ओला ओला के तोरा आर के ओकरा हाँ? वाला लागा देखऽ अखनी रंग रूप केहन छै नहि कपार में तेल नहि आँखि में की कहै छै जे अथी नहि एकटा कपड़ा लत्ता सफा नहि जुलूम यार इएह छै। सब केलहन। जकरा जते मानै तते मानै छै हम अपना भाय के बियाह सुखा कर देलक देबै। बियाह बेटी। जा, नहि सब जा तऽ सुखा बेटी देलक ई के। समाज हमरा अखनी तुक तुक करे जे कोन दिना बेटी के बियाह देलक सब बेटी के हड्डी हड्डी बजा देलक हो बाप एहिठाम से बॉर्डर तक ठोकरा बोलबै तऽ कहै छै एतऽ से ओते जमीन हमरे छियै ओ बाप रे केहन ना जिम्मेदार हाँ। खा भाग तऽ खड़े के घर छै तबे दे धान देखबै छै खड़े के पाहुन छो खड़े के घर छै तऽ फेर घर छै ने हम गरीबे छियै के ने लेकिन हमर ईटा के बेटी घर छै केहन ईटा रहै? के ईटा के हमरा आरके एकटा फुसिए के घर छै तऽ नीक से रहै छै बेटी के आ तोरा उ एहिठाम से बॉर्डर तक हट। लाखन बीघा जमीन राखो छौ। तऽ अपना बेटी के नहि, आइ हम दिन नहि से करबै, हाँ, आइ हमरा दिन एकला से। जा नहि सकै हम अपना भैया के बियाह जा कर देबै क्या दिया दिल दीवाना बिन तदनी ते माने ना हाँ एना सजनी या सजना करैत रह की बोलो तोला ले की ने भेलै सब चीज जुलूम भए गेलै लाओ तोनी बैठ दत्तै ना आवे तदन तितियाले तखन आबै जे तखन की चल रे केहन ठिना बियाह केली गेलियै दरवाजा पे एक लोटा पानि नहि देलकै आ जाइते मातर एते सोखर सुनबै छी कहलकै नहि कए देबै विदाइ ते कहल का हँ त नीके कहल को ना हाँ तऽ नीके कहलकै ले अलुआ अलुआ कथी लेबै हम देबै विदाई कलबै ना मरद छी मरद जकाँ राखी मौगिया नहि बन ओकरा के गुलाम नहि छियै हम ए त गुलाम के नाते हम अपना तनिया के हम नहीं लाबे आ हम गेलियै तऽ हमर कोनो वैल्यू ना हाँ से त हम बुझ लेबै ना किया ने वैल्यू तेल का बुझि लेबै नहि जे काम छै बियाह ओकरा बियाह नहि करबै तऽ। लो तोनी मां तो तोलाल हमल दे तनिया हमल दे हम नहीं देबै आ हमर ससुरार नहि छै बोका हेलो तू तो बुझै थी ती नहीं नहीं बुझै थी तू बुझै नहि छी बुझै नहि छी तऽ ओहिना बेजात भए गेलियै भातो डाना खा ले देलकै अले थोथलाइल महीना हेते इज्जत बेज्जत चलते ले जे एमे दीद पगलेगा कौन गप तलो तोहरा ससुरार में इज्जत बेजात हेतो हमरा ससुरार में इज्जत बेजात नहि हेतै हे तोरा तो देखबो हम पगली बन के दे दे हमला दे दे हमारा तनिया के ला के नहीं ले हम पंखा तले दे आ तई बता पंखा तला के तू तल दे ये तनिया ये ते आ नहीं ले कुद कुद हाँ, ना एकरे कहै छै हम सुनरी पिया सुनरी आ गामन लोग बनरा बनरी हां तब दे दी तू या तोहर बोरिया बड़ा नीक हम बड़ा बकलड़ा बकला लागने कोनो बात तन चल हमला दे दे उठ जो अरे दे दे हमला जो तोरा मन नहीं ठीक भेलो वा तोरा मन ठीक क्या तो तोहर सास ससुर जो हेलो ए जाय पहल हल हल खत खत नहीं कल बोल खट घरक विद्या लंका दा हेतै तोरे ना बो छ लोग के बो नहीं छ अच्छा ठीक छै हमला दए दे पहिने जे मन है जो से कर एवरी साल तू हमरा जर में रह जा बोका और कहाँ खिना से तोरा हमने भीन भाग करे लियो तो फिर कह हमार नाम रामलाल आ जे कोई ने करे छे कमाल से करे छे रामलाल हाँ हम हाँ हम बताबै छी अथल होल के हाँ या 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 पाहुन या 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 बैसू बैसू खुश रहू खुश गोर रहू, लागै छी। खुश रहू खुश रहू यौ बैसू बैठबै पहिने छी पैर धो, पैर हाँ? धो, पैर पैर धो। की धोबै हमरा तऽ देह मे आगि लगल यऽ हाँ पैर धो पहिने पैर धो ले बैसू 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 हमरा बताओ हमरा भए के अहाँके बेदत कए के ते बदलियै नहि बेजत नहि केलिए कि देखियौ बचिया ले लड़ल चढ़ल ले हमरा तामस उठल रहे जब बचिया जे छै से देखू नहि तेल नहि साबुन नहि कुछो नहि रहै लत्ता कपड़ा नीकसँ नहि रहै तऽ तामस उठल रहै एहि दुआरे जे हम छोटका पाहुन पर बोललियै अहाँ ते बोललियै हाँ हाँ दैया तनिया दान कए देलियै तैये तऽ हमर अधिकार भेलै अहाँके अधिकार खतम भए गेलै अच्छा लिअ चलू पहिने पाहुन पहिने आङन चलू आङन चलू चलू आङन चलू हमरा तऽ दिमाग नहि ठंडा छै चलू आङन चलू ए कोना के रे मेजमान पाहुन एलै पाहुन चलू आङन यौ ए पाहुन एलै पाहुन पाहुन एल छै हैया बिछौन दै छियै पाहुन के बैसतै हम बैठबै तठबै नहि हमर बात पहिने सुनि लिअ अहाँ सब सुनै छै अहाँ बैसू ने पाहुन तब बैठू ने ने बैठू ने कहै छी बैसू ने हाँ। तीन बैसू। हमर बात सुनू, हमर भाय आयल छलै रामलाल, तकला अहाँके बेदत कए देलियै, न खाय लए देलियै न पानि देलियै। अहाँके बेटी जहिना यऽ तहिना हमरा संगे विदाइ कए दिअ। अच्छा विदाइ कए दे, जेतै ओ एलै तऽ खिसिया गेलै तऽ हम विदाइ नहि केलियै, खाय लए कहलियै नहि खेलक, भागि गेल। हम अहाँके सुनू, हमला कहबै अहाँके बात हम नहि ने पतियाब। हमर भाय दूध भदबे नहि गलतै, अखन जहिना यऽ अहाँके बेटी तहिना विदाइ कए अच्छा दिअ। हम विदाइ कए देब, रहू ने, विदाइ कए देब। सर सनिस करबै, पूरी तूरी पकेबै तब छुछिया जेतै। कहीं खाना अहाँ पकेबै पूरी, हमरा हाथे एहिठिना मत बोली, हमरा हाथे लए जा पड़तै। हम अथी भात खा लिअ, पूरी पका दै छियै, चलि जायब। नहि खेबै, नहि पाहुन खेबै। पाहुन सुनू ने, आब एलै ये, कनि 5 हाथ बस्तरो देबै तब ने जेतै, कनि सरो सनेस करबै तब ने जेतै, आ कि जहिना एलै तहिना कए चलि जेतै हम हेतै? कुछ नहि बुझब। आ तैन के अखन विदाइ चलबै तऽ फेर तहु, आ नहि तबै तऽ फेर तहु, हम चलि देलियै। एना सुनू ने पाहुन, हे खिसियाउ नहि, लेकिन हे पाहुन, पाहुन बचिया, हम अहाँके बेटी देलहुँ ने, बेटी विदाइ कए कनि देब। नीकसँ रिसाउ राखब नहि। अहाँ अपन परिवारके। हम लागतबै ना, ई तऽ दूध नहि हमर देबै। टेंशन छै। अहाँ अपना बेटी के पुतियो दे दे कहते से हम अपना भाय से तोला के, my से तोला के, बाप से तोला के लाबि के देतियै, की आ सब तैयो अहाँके दै बेटी दैया तऽ की जे सब मन होइए से कला लगैया। कह तऽ की सब दै छौ आ की नहि दै छौ, कह तऽ। हाँ गे my, ठीके कहै छौ, हाँ। हमरा सब कछियो दै छै गे। हाँ, दै छौ तऽ कथी लए एहन दशा रहौ तऽ? लो द बात में हमला बगल में एगो हमर काकी थे ना, वो हरदम चाहे तले जाकला आंगना में झगड़ा लगा, झगड़ा लगा दी आ भीम तला दी। अच्छा नहीं भीन तऽ नहीं हेबै ने तऽ नीक से रहू, हमरो बेटी के नीक से राखू। आ पूछियो ना अखन थामने में अहाँ का बेटी आ पूछियो, आ पूछियो। अरे हम पूछै छियै ने, खाय लए दै छौ कि नहि दै छौ? दै छै, दै छै माय, दै छै। अच्छा दै छौ तऽ नीक से पहन संग जेबही अखनी? हां तऽ जेतै, अखन जेतै, नहि जेतै तऽ हम है तल्ली। पाहुन अच्छा, पाहुन जेतै। चलू जेल जेतै, हे कनि कनि सर सनेस कए दै छै। रहू ने। जेबै हम अहूँ संगे जेबै, की बात करै छियै, हमरा तऽ नहि चलू नीक ने। लगै छै एहिठिना। चलू ने तऽ कनि सर सनेस कर जे कनि लता कोड़ा। हम अखन तऽ जे अखन तऽ अखन अहाँके दापल तलबै तऽ तलू, नहि तऽ हे हम तल्ली। हे, रुकू पाहुन ने, पाहुन हमहूँ जेबै। सुनू ने पाहुन, चलू। कनि सरो सनेस कनि कए देबै तब जेतै। थल थले तो बाद में पठा देबै से हेतै। जल्दी हम पठा दै छी, ले ओहिने छुछे पठा दै हाँ छी। चलू, छुट्टे तक कोन बात छै? हाँ ले जो, आब या फेर। अच्छा तमसायल छै, ले जो। हे पाहुन कनि हे बचिया के नीक से राखबै हे। तो बड़ी पलक बड़ी हाँ बचिया तो हमरा तोहरे पलक छै। चलू पकड़ू। माँ का बाबू का गोल लागू ने, वो अहाँ नहि सिखा देबा। हम नीक हम लिअ। गोल लागै छी, खाम नीक लिअ। अहाँ के गल लागै छी। खाम नीक लिअ, हमरा बेटी के नीक से राख। हाँ, बाबू, हेतै। जाइ छौ घर। चलू हे चलू बचिया बढ़िया से रहिया हे, ले चल। कोनो दुख तकलीफ हेतौ ने हमला भए गेल, टेंशन दए देने छली तब। ले फोन करिय, फोन करिय ले। ले फोन करिया। जेतै तब ने फोन करबे कर दै छी। हाँ नीक से राख। आब फोन का कोन छै, आब तऽ तुरंत का तुरंत लोग फोन करते। हम अपन गाड़ी लाबने छियै, धुआं ले जे तुरंत साइकिल धार पर ले। चढ़ि जो। बैठू। ले बैठू, बैठ। आइ नीक पर से बैठू, जो। अहाँ आइ पर बैठे छी हम। ले जो नीक से रहिया, ले जो नीक से रहिया। बैठू ने जल्दी। हे, रुकू ने, हे, कते हतर हतर करै छियै जाइ अहाँ? छै, जाइ छै, कते हेतार करै छै। गप मेल काल्हि से छलै तैयो ने गप ले कतन जो, भेलै। ले, नहि कानिया, ले ले, जो। नहि कानू। ले जो। ले, ठीक छै, जाइ छी। ले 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 जा, नीक से जिया की। ले जो। यौ अहाँ सबके जे छै चंदन मिश्रा चैनल जे छै से अपने सब सब्सक्राइब करै लए नहि बुझना छियै, बुझना जब छियै आ अपने सब जे बार बार कहै छियै नया वीडियो रामलाल जी नया वीडियो, चैनल का ओहि साइड सब्सक्राइब करू ने, अहाँके मोबाइलमे धड़ाक सीना चलि जायत लवका लवका वीडियो। चैनल का सब्सक्राइब करबै तब ने, लाइक शेयर कमेंट करबै तब ने। जय भगवान, आइए से करू प्रभु, जय भोलेनाथ।